ठीक भऽ जेतै। डॉक्टर लग आयल छै ने, डॉक्टर लग आयल छै। बड़ डर लगे माय। डर करऽ के जरूरत नहीं है, हम पूछे छियै ने तो बैठ, मन स्थिर कर। आबि गेलियै हम। हँ, तूने कथी करै छह? कथी भेलै से? तोरा बौआ के मन खराब हो गेलो, भौजी हॉस्पिटल लके गेलो ह। कथी मन खराब हो गेलियो? तोरा नहीं था ह? हमरा कहाँ के कुछो कहलका? लके गेलो ह, जा ना। भगवान। कनिया, जल्दी लाबे ना पैसा, लाबा ना जल्दी। तोरो ने ध्यान रहे प्रति। कथी ध्यान रहे? लाबा जल्दी। कहाँ एलै हो छोरा अभी तक ला? ओकरा फोन कर ना। अबिते होतै, कहिना छलियै या किया ने गेलियै? ओकरा लो लो लागल छलियै, अकेले केना चलि गेलैया बाबू? इहे तऽ हमरो ने पता है, केना अकेले चलि गेलेगा। बाबू, बौआ के, बौआ के की भेलिया? ये अठी बा, बौआ के कहाँ बेसी मन खराब भऽ गेलैया। कनिया कहाँ दुना अकेले गेलैया डॉक्टर लग। अकेले गेलिया? हाँ। अब फूलो कहाँ है? ओकरो ने था है कतऽ गेल है, नहि गेल है, से हमहूँ सब नहि छलियै घर में। मतलब फूलो साथ भऽ के नहीं गेलिया? कहाँ देखलियो ओकरो? किया ने गेली, कतऽ गेल? अहाँ सब कथी करै छलियै? दिमाग खराब करै छै हमर। पैसा ले, जल्दी जो। बेसी बात नहीं बनाओ, जाओ जल्दी, देखियो बुआ के कथी भेलैया, फोन कर देब। भगवान रक्षा करिए और बुआ के किछो नहि होय। की यै, कतऽ जाइ छियै? कतऽ जाय बहिना, घूमै छी, बड़े रौदा है। नाती के मन खराब है, अहाँ कतऽ टंडेली मारै छियै? कतऽ टंडेली मारबै? मन खराब रहै तऽ छौरी हॉस्पिटल लऽ गेलैया। आ बढ़िया मेजमानो सब है, ठीक भऽ जेतै तऽ लऽ कऽ अयतै। नहि आयल अभी घरे? नहि आयल हे। तऽ अहाँ नहि गेलियै हॉस्पिटल? केना जाउ, केना जाउ? जानके जपाल बनू ग। हमरा तऽ कहै छियै, केकरो कहिए हन, कोनो कारण नहि है। जेठकी जे है बछनिया, जखनी तखनी बच्चाके एना कऽ छूत, एना कऽ छूत, ताहिसँ एना भऽ गेलै। पाँच पहिला बच्चाके ओते छुआ चाही? ओना थोड़ी होइ है, छुअला से कोनो मन खराब भऽ बा, जाइ? तोरा ओहो नहि बुझल है, बूढ़ भऽ गेला ओतबो नहि बुझल है। पाँच महिलाके नहि छुआ चाही आ बाजू तऽ हम दूर जाय, ताहि दुआरे नहि बजै छी। जाउ, ई बजले से अहाँ कम बजलियै? इहो से अहाँ बजल छियै? ए, चुप, बेसी नहि बाजू, हमरा कहूँ जाउ नहि। बेल जकाँ छिया, गुड़का देब तऽ धाँइ दबार गिर। कैला खिसिया जाइ छियै अहूँ? नहि। हँ, हमहूँ नहि। आजकल ककरो बढ़िया बात कहै छै तऽ लागि जाइ। लेकिन बड़ी ठीक टाइम पर अहाँके माय चलि आयल ना, कैला नहि कहली आबऽ ला? देखलिए ने कते जिद हम कैली माय के, से चल गे चल माय, 2-3 दिन रही है, तऽ नहि, हमर नाती ठीक भऽ गेलै ने, जो तू। जाले हम पैसा लगे गेलियै ताले अहाँके माय छलै पैसा बुझा देने। हाँ, से तऽ बुझा देलकै। अच्छा चल घरे, बाबू सब चिंता में है कि हमर बौआ ठीक हो गेलै। समझी बेटा? हाँ समझिनिया माय। केना है, पता लागल है बौआ के हाल चाल? हाँ, सब ठीक है अभी। ठीक है ना? जय भगवान, अपने बा ठीक भऽ गेलै। हम केना बाजू, एतऽ कारण तऽ कुछ दोसरे। की कारण है, कहू ना। कहब तऽ मंगनी में खिसियाब हमरा पर। कैला खिसियेबै? जे बात है से कहू ना। तोर बात छोड़ू, अबैया बौआ सब? ई की कहू, अहाँके बेटी पहिलिते हॉस्पिटल में चलि गेल छलै आ रुपैआ और सब बुझा देलकै ओतऽ। देखियौ छौरी के ओते ज्ञान है, आयो छौरी ने आबि गेलै बौआ। हाँ। गे बाबू, हम कथी भऽ गेल छल हमरा बौआ के? ये चल गेली बुआ के लग क्या? चलि। ठीक है, ये रौदा लगे है, मेहमान निमन से लऽ जाओ। एकदम बिल्कुल ठीक है, अब टेंशन वाला बात नहीं कोनो। हे, झाँक तोप के रखियो, हवा बसात बहै है ने, केहन के कर नजर रहै है। बौआ ठीक भेल, छोड़ू। पैसा दियौ ने बौआ के। कैला हम नहीं देबो ओकरा बौआ, आइ नहीं कहियो, जिंदगी में कहियो नहीं देब हम बच्चा ओकरा। हे कनिया, कैला एहन बात बजै छ? दह न बौआ के। कहली ना बाबू, हम नहीं देबी त नहीं देबी। कुछ हट हट साधु। चलो, चुप चुप, एहन कोनो बात है कि अभी तक बौआ के मन खराब छलै ना, ताहि दुआरे ओना करै छथि। अहाँ झूठ बाजै छी ने, हम बाजिन छी ताहि दुआरे हमरा बच्चाके छुआ नहि दै। से बात न है। हम जानै छी सब चीज। देखू। अब सब गोरा बने भागी पहले तो लोग सब चले, अब हमरा अपन घर के। कन्या तेहन कोनो बात नहीं, बुआ के मन खराब छलै भेल ताहि दुआरे कहने होतै डॉक्टर नहीं केकरो फिरत या आजकल बीमारी सब नहीं सड़ जाय है। कनिया ओते टेंशन नहीं ले, बौआ देतै की, बौआ तऽ तोरे है ना। हॉस्पिटल से एलै ने तऽ कनिया के दोसरे रंग के मन भऽ गेलै, ताहि दुआरे लऽ गेलै घरमे। टेंशन नहीं लू यहाँ देतै। ठीक केलन नतनी, एकर सबके चालि बड़ खराब है, भने बौआ के नहीं देले। कहियो भीड़ा तऽ देबे ओकरा हइये नहीं। हाँ देखलिए डॉक्टर कुछो नहीं कहने होता। हाँ एकरा सब पछिनिया के असर छलैया। ठीके कहै छी नानी, तू एकदम सही बात है। वही हमरा बच्चा के बोकने छलै तऽ एना भऽ गेल चल हमरा बच्चा। लेकिन तोहर जे कुकुर चालि हो पट्टा दबा दीदी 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 ले दीदी। आब हमर आँखि खुलि गेलू नानी, ओकर साया तक नहीं हम अपना बच्चा पर पड़ऽ देबै। झूठ झूठो के छोछो दुलार, शपथ खो हमर, हमरा लगा के शपथ खो। तू देखे लही ना, देखली ना, देली ना मुंह तोर जेना जवाब। का का कही नानी तोहर मरल मुंह देखबौ जदि हम ओकरा छुअ देलियै बच्चा के त कही। आठी कहते तब वेहे त आठी पर लटकल छै बीच आठी बज्जर खसु धक एक दू तीन लड़का दोसर में आठी आठी, वही दुआरे त शपथ खियबै छी नानी। कुछ बीत जाओ तू अपना बच्चा के केकरो छाने लगा दे तेमे बझनिया के छोड़ के शपथ खो तू हमार। हे भगवान बोल ना। ठीक है हाँ। तोहर शपथ, हमार मरल मुंह तू देखबे, शपथ खा ले ना आप केकरो ने छुबा दिया नहीं भी रह देबे हमर बच्चा। सर हाँ कथी के लिए हैं? का कुछो कैलिए? कुछो नहीं के लिए, बेसी अनजान नहीं बनू। भेलैया कथी से? अहाँ एते खुदगर्ज केना बनि सकै छी? नानी अहाँ बाहर जाउ तऽ। बुझि गेली अहाँ एक नंबर के टार मटोर वाला छी, के नहीं जानैया। ठीक है रहू। एकटा बात कहू तऽ, फूलक बौआ के केला देलियै? कैला देतै? नहीं देबै तऽ नहीं देबै। कथी बजै छी अहाँ? बिसरि गेलियै कि फूल अहाँके कते केने हेबै से? हाँ कलके तऽ कलके, ओकरो होते तऽ हम कह देबै, लेकिन बाजी नहीं होते तऽ नहीं है। ए, चुप चुप, नहीं तो अनुसार चुप भऽ जाउ, नहीं तऽ हमर हाथ उठि जायत अहाँ पर। ये हाथ उठि जेतै अहाँ के ना, किछु बीत जाओ का हमरा अहाँ मारि दू काटि दू कुछ करू, लेकिन हम अपना बच्चा के ओकरा देह में नहीं भिड़ा देबै। बस भऽ गेलै ने, आइ भऽ गेलै। जहिया पेट में बौआ छल अहाँके तहिया दीदी दीदी कुछो होइ छल तऽ दीदी रे ओ अपन खेनाइ पिनाइ सुतनाइ बैठनाइ सब छल बिसरि गेल अहाँके चलते, एहि बच्चा के चलते। अभी तऽ मतलबी बनि गेली ना, कोई बात नहीं बनू मतलब यहाँ, लेकिन एकटा बात ध्यान करू, जते चीज अहाँ कहि रहल छी ना एहिके परिणाम बहुत भारी पड़त अहाँ पर। कुछो हो बुक, अपना बच्चा के तऽ हम भीड़ ही नहीं देबै ओकरा। हमर बच्चा के कुछ होते हमरा बर्दाश्त नहीं। सब सड़ि गेलै, कहै छलियै बुढ़वा के अगतिया धरालू मुसलाइ गेलैया। कतऽ गेलै? क्या कर क्या कर क्या? हे बुढ़िया हमरा करिया के लखै छियै, जते अहाँ के नानी नानी कहै छियै हमरा सर पर चढ़ै छियै। सुन सुन तोरे भलाई बारे में कहै एलियौ गा। हमरा दिया जे कुछो बजले त मारब अभी त मुक्का देब दांत हम झाड़ि। नतनी छै त कुछो कहि दै छियै, बैठ ना एगो बात कहै छियै। कथी छोड़ू ना त लटकै छी देह पकड़ि के। ओ तोरे बारे में कहै एलियौ, दोसर कहू ला नहीं अइतऽ। कथी तू बुझै छह कैला बच्चा के मन खराब भेलै से? कैला हैं नहीं बुझल? एगो बच्चा के मतार छ, ध्यान से देखो, बाँच बहिना घर में रखने ओकरा मारि पीट के भगा दितै आ बच्चा सब सुरक्षित रहतै। ओ जे बच्चा के छुप छाप लेलकै ना तहिसँ बच्चा के मन खराब भऽ गेल। हाँ इहे बात तऽ हम बहुते दिन से ध्यान में रखने छी। जहिया से बौआ भेलैया ओ फूल जे जाय है तहिया से बच्चा एको रत्ती नीक नहीं रहे, नहीं देखै छियै मारा कानैत रहे। देखा तू हमर बात बुझि गेला, हमर नतनियो ने हमर बात बुझै है। देखा अहाँके नतनी तऽ एक नंबर के पागल आदमी। पागल है कि पागल नहीं छक्का केहन बुद्धि देने छियै? हम नहीं देने, हमर बेटी देने। देखा हमरे सन के दिमाग तोड़ो। आब एगो बात, कोनो शुभ काज में जखने अदोचनिया भीड़ छै त ओनी से तो हूँ हूँ करिया, एनी से हम करब। हम कते दिन के छी, कनिका दिन रहब, सिखा दै छियै। हम इहे मौका तकै छलियै य जे कहिया हमरा टाइम मिलतै हम घर से निकालब। हमरा तऽ ओ कपार पर चढ़ि गेल हब। हम देखै छियै ने, देखै छी। ठीके बात कहली। ध्यानमे रखने। आब जे ओ कोनो एन्हर ओन्हर करू नहि, ओकरा घर से निकलबलियै तऽ हमरो नाम मनसा नहि। हम तोरा पीठ पर छियै नतनी, हम छियै पीठ पर। हाँ तऽ बुढ़बा के डरे अहाँ नुका नहि जाय। कैला नुकायत? नहि, केकरो कहबै नहि। केकरो नहि कहै छी हम, केकरो नहि कहै छी। कैला कहू? होय दैया, तब ओहि बच्चा के ओते मन खराब होइ है कि आब तऽ हम अपनो बेटी के ओकरा लग नहि जाय देबै। याब भेलै ई सुखलहिया हमर बात बुझला। हम कोनो झूठ कहै छियै? आय एकरा चढ़ेलिया आब धोछनिया बझनिया के घर से नहि निकलबैली तऽ फेर की हमर बेटिए है कुबान केना कऽ हमरा नतनी के ई सौतिन तोरे बास करऽ लए बियाह देलकै। आब बाल बच्चा भेलै, आब नहि सोचतै तऽ सोचतै कहिया? हाँ कनिया, कथी देखै छ? नहि, बौआ के देखलियै तऽ सुतल ने बड़ नीक लगै छै। लेबऽ के मन है तऽ लऽ ले ने। नहि, अंशा फेनो पितेतै तब। कहिया दिमाग खराब कर छ? तोरा लै के है तऽ ले। देखै छियै कोन सार बजे, जे बजतै ने तकरा टंगरी झाड़ि देबै हम। नहि कतू बोल छियै से बुझाय। तू ला ना। सचो लऽ लिअ? हाँ ले ना, तू साचो कहै छिया, ला ला। आ बाप रे तोरा बाप। जते मन है ने तते खेलाब, आ कोई जे बीच में बतै ने तकरा छोड़े वाला हम नहीं छियै। ले लाजा बेटा, लाजा बेटा, हमर लाजा बेटा, हमर लाजा बेटा के घुमो घुमो करबै, घुमो घुमो करबै। अरे ला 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 ला, हमर लाजा बेटा, हमर लाजा बेटा, हमर छोना बेटा, छोना। अरे बाप रे बाप, मम्मी छै कते दिन दूर रहली, बाप रे हमरा कते याद अबै छल। मम्मी जरा खेलतै, टांग राखू पेट में। गए गछनी गए, देख केहन भऽ गेलै गए धछनिया मारबौ लात टांग तोड़ि देबौ तोरा। भेलौ आ कथी? कथी भेलै या? तोरा लाज नहि? तोरा विचार हो जे नानी मरि जाय, हमरा लगा कऽ शपथ खेले है? आ देख तऽ की ड्रामा कठोला होइ हौ। कथी भेलै या से कह ना। कथी भेलै या? तो जानि कऽ अपना बझनिया के छै बच्चा के कोरा के धेने खेलबै है। हम तऽ छुआ पर शपथ के खेलबै है? हम जाने नहीं चलिए या जब नतनी हमरा सब प्यार नहीं ओ हमरा बच्चा में भेरलै या। पीरा लोग केना या हमरा मारा चाहे छै सब। आब देखियौ। लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मोरा हथौड़ा, दौड़ो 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 दौड़ो। बाबू ने हमर छोना नहीं, हमर हीरा। तोरा 50 दिन हम कहने छलो हमरा बच्चा में नहीं छू, तब के ले बकली हमरा बच्चा के कुलक्षणी कहीं के एक नंबर के है, बाझिन कहीं के। हमरा बच्चा के मन खराब कर देलकै ओहि दिन हमर बेटा के बोइक लेलकै तऽ। हमरा छूला से बच्चा के मन खराब हो गेल। हाँ भेलै हमरा बेटा के मन खराब, दूर रही हमरा बच्चा से। आ ई बात शायद कते बेर तोरा हम कहि देने छियौ। हमरा छूला से बच्चा के मन खराब, हमरा छूला से हमने छुबे अब। हमरा छूला से बच्चा के मन खराब हो जाए, हमने छुबे। कहली हो ना, हम तोरा कहने छलहुँ ना, ई कुलक्षणी, ई कुलक्षणी बछनिया जहिया से घर में एलौ एकरे से अशुभ पसरल है। हमरा नातिनी के जहिया से छुलकै तहिया से एकरा बीमारी भऽ गेलै। हम विश्वास नहीं कर छली केकरो बात पर, लेकिन हम अपना आँखि से देख लिअ। ओहिसँ निमन एक चुरुक पानि में डूबि कऽ मरि जैते। धाकर सन के मोटायल जाइया, खैने जाइया। ऊपर से कते दिखावा करे आ तारे तारे हमरा बेटा के कह देने छल। कहलियौ ने तोरा, बाँझ आदमी डाँइ होइ है, डाँइ। हाँ। एकर शराप एकर नजर से बच कर रह कुछो छू दै हो त नहीं खो कत लाख दिना तोरा मना के चुड़ैल कहीं के मगरमच्छ के आंसू चुही एकरा हमर बेटा के खाए चाहे ये डाइन कहते रह वही दुआरे से जन्मैबे केलकै जे कहुना तोरा बच्चा होते ओकर जन्म तऽ नहीं हेतौ। कथी भेलै कनिया? कथी भेलै? कैला कने छ? बाबू बाबू बाबू, हम आगे कहै छली हम बच्चा के नहीं लेबै, हम ले ली। हम बच्चा के छुए छी तऽ मन खराब भऽ जाय बच्चा के, हम नहीं लेबै बच्चा के। के बजलै एहन बात? आय ई सब कहै। आ तऽ कथी बोलते नहीं, बाँझ है तऽ बाँझ है जिंदगी भरि रह। ए मुंह सम्हार के बात करू, बुझलियै ना? मेजमान छियै तऽ मेजमान जकाँ घर में रहू। बेसी जे फूट डालै छियै हमरा घर में ने तऽ ठीक बात नहि हैत। बाबूजी बेसी बच लेली अहाँ, ये हमर नानी बुझलियै, कोनो अनाथ आश्रम में का बुढ़िया ए ना। चुप रह, ए ना करते घर में आबि के एक दोसर में झगड़ा लगेतै। कथी हमर नानी झगड़ा लगबे है? हाँ। हमर नानी झगड़ा लगबे? ई बझनिया पापी कुलाछनी एकरा वजह से घर में एते चीज भ रहल है। कनिया मुंह सम्हार के बात करब, बुझला ने? है कथी मुंह सम्हार के बसतै? समझी छी के समझी के झड़ छी। आय देखो त बझनिया के एक जलम केलकै तखनी तक एगो बच्चा के मुंह नहीं देखलकै। हे! आब केकरा ला करै है? बेसी नहीं बाजू, बुझलियै ने? तऽ लात मारि के घर से बाहर निकालि देब। हमरा? हाँ। नानी तू चुप रह, बाबू मुंह सम्हार के बात बाजू अहाँ, नहीं तऽ हम बिसरि जायब कि अहाँ हमर ससुर छियै। बाबू कथी भेलियै? कथी भेलै बोल ना। फूलो फूलो कथी भेल? केले कनै छी अहाँ? कथी भेल? हम बौआ के हम बच्चा के कनका लऽ लेलियै कोरा में, तब कते बात कहलै। हम जब बौआ के छुए छी तऽ गादरी मन खराब भऽ जाय बच्चा के। के कहलकै बात? के कहलकै ई बात? कहतौ के, तोरे लबकी बहू कहलकौ आ दांत वाली नानी कहलकौ। कथी तोरा समझने रहियो ना? हैं तऽ दिमाग में बात नहीं पैसला? अहूँ के हम समझैने रही। चुप, ई तोरे बच्चा नहीं हमरो बच्चा है। ला ला बेसी बेसी जबान चल, बेसी जबान चल आओ। तोरा कनको जेठ छोड़ के लिहाज ना हो? हैं गए गए कनको सोच कनको शर्म होता। उ उ फूलो तोरा लागे कते किछ कहने हो, याद कर। तू देखने छे, तू जानने छे, ई तोर नानी नहीं। हे हम कहने छलो तोरा ना, तोरा एहन में हमरा नतनी के एहन परिवार में वास नहीं होत। बच्चे काल हो, बच्चा के कोरा उठा और पोखरी में फेंकिया। अहाँ काल छी अहाँ? अहाँ काल छी। एगो बियाह करबे करी बजनिया से तमर नतनी के जिंदगी नरक बनेली अहाँ। हम कहली केना? हाँ हाँ यहाँ कहलिए। हे अहाँ एलियै तहिया से हमरा घर में तऽ हमरा सबके घर के नरक बना देने छियै। देख तू कान खोल के सुन ले, देख तू हमर घरवाली छे ना तो उहो हमर घरवाली है, आ जते अधिकार है बच्चा पर तोहरो ओते अधिकार ओकरो है। किछ बीत जाओ ओकरा हम नहीं भिड़ा देबै अपना बच्चा में, आ भिड़ा देबै ना अगर वो छोलकै हमरा बच्चा के त हम बच्चा के मार देबै। ओए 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 मार दे जाओ, नहीं रहती बच्चा नहीं छूते वो ओकरा का दूर रहल हमरा बच्चा से, नहीं त हम बच्चा के मार देबै, मार देबै हम। छोड़ दियौ। हमर बच्चा हमरा लाउ नहीं त हम बच्चा के मार देबै। छोड़ दियौ ना दादी। हमर बच्चा पे हमर अधिकार है, हमर ओकर ना कनको अधिकार नहीं है। बाँझन जाने चोरी सुआ। बड़ कहै छलै बहिन बहिन, आय एहिके बात बियाह भेलै ना, आब लू भोगू। हमर बात क्यों नहीं सुनालकै? ने अहाँ सुनली आ ने तू सुनला। हम बीच में कहाँ कहतू? हमरा तऽ कनिया कहलकै तब हम मानलियै। कहै छलै पोता पोती होतै घर में, हमरा नहीं चाहिए हन पोता पोती, एगो पोती है बे घर में। देखली ना हैं एकटा एकटा गलत आदमी के घर में प्रवेश भेला से एते चीज भ गेलिय। अनसा एहन नहीं छलिय, ओकरा मन में पता नहीं कथी के कथी भरि देलकै। भरतै के? ओकर नानी आबि के भरने है। अभी कोनो पाप कइने हेबै तऽ एहन दिन देखऽ पड़लै हमरा। फूलो अहाँ टेंशन नहीं लू, हम छी ना, अरे हम माँ के साथ छी ना, अरे ऊपर वाला सब देखी होते सब ठीक कर देते। ये काकी ई हम पहिने कथी कहै छलियै, फूलो बड्ड नीक है मगर ओकर नजर बड्ड कड़ा है। जहिया से जे उ बच्चा भेलैया ओहि बच्चा पर जे उ तकै ने तऽ मन खराब भऽ जाइ। आब तऽ हम अपना बेटियो दिसन नहीं ओकरा ताकऽ देबै, छाओ नहीं पड़ऽ देबै, भगाइए देबै एने से। सच्चे में है? हाँ तो कथी बुझाइ तरह तरह डाइन सीखै डनिया है। आय हमरा वो बुढ़िया कहै छलै ना तऽ हम नहि मानै छलियै, लेकिन तू कहल ना तऽ हमरो लग था। ये अरे तू सब कते फुसराइट करै छी गे मम्मी बैठ के? कहाँ कतौ ओहने बतियाइ छलियै। जाउ ने यहाँ कथी अहाँ हमरा सबके बात सुनै छी? ए, ताहि दुआरे वास्तव में ओकरा बजनिया के बच्चा नहि होइ छलै। हाँ अच्छा तोरा और सबके दोसर बात करे के नहीं रही हो, खाली बात करे रही छे। तू कथी बीच में आबै छ सुने गे, जोरे से निकाल। ये यहाँ बेटी के मगर साफे दिमाग नहीं होगा, सनका बता कहाँ के काम धंधा नहीं देखाइत रहे आ चलि अबै बीच में बैठ कऽ। अभिता हमरा मन होइया कहिया वो घर से भागि जाए। जहिया से जे उ अयलै हमरा घर में काहे कल लागि गेल है, दिन राति रही झगड़ा लड़ाई होई। है? हाँ वास्तव में बुढ़िया के सच बात है, हम तो नहीं माने छलियै बुढ़िया के बात। एक नंबर के चुंगली है वो फूलो ओने मारी सब।